सबक बापके नौकर छै, हमर खाइयो लए करि कऽ देबै, सब झाड़ू ताड़ू लगेबै, सब किछु। एकटा महारानी बैठल रहतै, सुतल रहतै। एकटा हमर सास जी जे छै एकदम टहलबाजी देने फुरतै, देने फुरतै, देने फुरतै। हमहूँ आब किछो नहि करबै, जे करै छी से करै छियै, आब किछो नहि करबै। बाप रे छोड़ि बाप। दे आँय। एना कहूँ कलके हन, ओकर जे रामपुर वाली के पुतोहु छै से दुनू में बाप रे उठा पटका होइ छै। धछिया कोन गाँव के जे केहन खरम जादनी छै से नहि जानि। अनकर अनकर के देखै छियै, डिबिया जे बड़ै छै ने तऽ चारो कतन रोशनी रहै छै, लेकिन ओकर आ गाड़ चुप, लगे देखबै हमरा अन्हार घर रहै के छै। हमरा घर के अपन रहते रहै हन पुतोहु तऽ बढ़िया से खिचारि के बिचारि बढ़िया से देतियै। आब हम खिचारब सबके। अपन भाय घे घा केना ने कहै छै कि से भाँजिए, अपन अपन घरमे करू आ रहू। अपन घर में की करै की बीते की भऽ पते गेलै? नहि चलैया। दोसर अंगना में दोसर झगड़ा कथी करै करै छी? देख कऽ ओकरा शांत कऽ कऽ चुप कऽ कऽ ओकर दुनू पुतोह जे रामपुर वाली के बाप रे बाप अहाँ उठम गाम के पटका कर। मुखिया ने जे छियै तें जाइ छियै अथी करै लए। अहाँ घर में की बीते अहाँ जानबे नहि करै छी। पर कथी भऽ गेलै तोरा? कथी भऽ कथी गेलै? भए गेलै से? हम सबके बाप के जन छी कि नौकर छी? हाँ? की भऽ गेलो तोरा गे? वएह तऽ पूछै छी, हम सबके नौकर कथी छी? तू नौकर जाइ छी जे छै से बड़का खेत जोतै लए जाइ छी कि गोबर करसी करै लए जाइ छी ओहो, कि ना। घास भूसा करै लए जाइ छी, कथी करै हम लए जाइ छी? केकरो जन छियै? बड़की? बड़की लाके डाना झाड़ू करबै, खाना बड़की? बनेबै, सबके जूठा प्लेट धोबै, आ कोई मेकअप मारि के बैठल रहतै घर में। हे बड़के मौगी के की भऽ गेलै? मगजी के लाइ टेर भऽ गेलै? कथी कोनो बाप वाला गगरी देखलियै, थैली अहाँ देखलियै? देखलियै। कनिया कथी हल्ला करैत रहै छियै 24 अहाँ घंटा? सुतल रहियै। ई पहिले कहू जे आखिर की भेल छै? काल्हि अहाँ बड़बड़ लगै जेनाकि कोनो कुर्सी पकड़ि लेलकै। केकरा की आ भए एहि जेतै? मौगी के लगै छै बिरनी काटि लेलकै हँ। हमरा उर्कुशी काटलकै कि बिरनी काटलकै, ओकरा तऽ हमेशा हमरा देख कऽ जलन हेबे करै छै। चलने वाला चलते रह जलन अपना हमरा- पलंग पे ऐसे सोते जलन रहूंगी, हमरा नहि समझी? जलन पहिले अहाँ कहू। कहैया। अखन गेलियै हन रामपुर वाली के, बाप रे, आबै छलै ओकरा दुनू पुतोह उठा पटका होइ छलै। ओ कहै छलै जे हम नहि रहबो, ओ कहै छलै हम नहि रहबै। एते कऽ कऽ एनाहि काल्हि खुना अहाँ कॉल पर की कहियै जे उठम बर्तन पटका के आइ ना ई भैडाई से हम उठम पटका अखनी अपने करबै। भए के डहलियै, बुझलियै? समझलियै? गै चुप। काल्हि खुना नहि तू बर्तन के लऽ लऽ पटक ले जे देखची के पूरा तीन मोनी पोकची कल के तोहर बाप लऽ कऽ दऽ जेतै ओ देखची लऽ कऽ। देखी आइ 3 मनी भेलैया, काल्हि के अहाँके 3 मनी करम, एकरा 4 मनी करम। दैया के दैया। समझलियै? दैया के करि कऽ हाँ, देखाबू कहै छै ने। बड़की तऽ बड़की दम छोटकी यऽ। सब तीन सेर दम भेल छै। बहुते छै, दम पर नहि जाउ, बुझलियै? आखिर बात की छै जे तू एक दिन लोगक उठै छी, के लाभ एक दिन ई के मौगी लाभ उठै छै बम्बई आखिर ये झाड़ू लऽ कऽ फेंक देलकै। एना तू आर किया करै छी से पहिले कह। आँय, ई किया जे छै से लक्ष्मी के झाड़ू लए कऽ फेंक देलक ने तऽ झाड़ू लगबू ने, हमरा किया कहै छियै? हाँ। ओकर बात हमरा नहि कहू, बुझलियै? आ नहि दोसर अगना के बात हमरा अहाँके बात कहू। अहाँके बात हमरा नहि आ कहू। सुतल छियै ने तऽ हमरा सुतै लए दियौ। आ हँ मौगी गै, केना छमकि कऽ गेलै राड़ी? अरे बात बैठखौकी कथी गै। छै गे? केना चलि गेलै गे ओ भैडाई? हमरा बुझि किया गेलियै। कहैत रहै छै? बुझि गेलियै। हमरा पड़ोस मे कोइ जे छै से मौगी धोछिया मौगी सब आबै छै आ चोच मे चोच मिला कऽ जे छै से दुनू मौगी के मगजी टेढ़ कऽ देलकै। धोचिया मौगी के की? धोचिया मौगी ओ दोसर नहि छै, धोचिया तऽ अहाँ छियै, समझलियै? की रानी भऽ तऽ गेल? अहाँ जलमन छियै। बात अहीं सब कथी भैडाई भऽ तऽ अहाँ छियै। कह कनिया, एना जे तू सब करे रहल छो तऽ एना मे हमरा बेटो के बियाह हेतै? आँय, अखन जे छै गै माय, बेटा के बियाह? ऊ ओकर मुँह देखलियै छुछुंदरा के, निठल्ला के, निकम्मा के? कोइ पूछत? कोनो छौड़ी मौगी ओकरा पूछत? अहाँके जनाल बाटा ई सब जे कहै छी ई सब? जे हमरा लेल तीन गो बेटा, तीन हमरा गो लेल तऽ बेटा। तीनू बराबर छै। मने दू गो पहिले बेटा सुनू हमरा ने। नीक छै आ छोटका बेटा हमर कथी ओ भऽ गेलै? कपरचन्ना के पहिला अपन कपार पर कहियो घास उपजा दै लए, हरियरी जन्मा लै लए, तब कोनो छौड़ी मौगी पूछत। मुँह देखलियै केहन छै छुछुनरा के? कोइ मुँह तुबो नहि करत मुँह। हमरा बेटा के अगर कहली तऽ जी पर के सख्त ना काटि लेबो। बेटा अहाँके लागैया राजकुमार छै। कोन छौड़ी मौगी कोइ ना हकत गे जेहन हमर बेटा के रूप आर चाम छै, जेहन रूप कनिया चाम। हेतै से एकदम राजकुमार अरे हेतै। बाप रे। एकदम जे छै स्वर्ग के परी। सर के हाँ, परी तऽ एना स्वर्ग सपना के मे परी सब आयत कयने ने, रहब। सब कुछ आयत ने, तऽ हमरा अलग करि दिअ। हम केकरो नौकर नहि छी ने। अहाँके बेटा छी नौकर ने, अहाँके नौकर छी ने, हम केकरो आओर नौकर छी, बुझलियै? केकरो रह नहि रह नौकर, ओहिसँ हमरा की मतलब छै? हँ, केकरो नौकर किया बनतै? हम अपनो अलग मे रहब, टांग बिथारि कऽ हाँ, खायब तऽ अलग पसारि करि कऽ दिअ। सुतब। 100 गप के एक गप हम समझलियै? कहि देली। गै मौगी सब सुन, तू सब जे भिन भिन करि रहल छी से कथी लऽ कऽ भिन हम हेबही? अहाँके अहाँके जौन नहि छी से अहाँके साड़ी खींच देब, खाय लए बना देब, आ लगमे सुबह शाम चाय देब। खबरदार। समझलियै? तू हमरा जे छै से चाही नहि दे आ कपड़ा नहि खींच। हमरा कम से कम हमरा छोटका बेटा के बियाह बुरारी हुआ में दे आ कोई बियाह हुआ दे कोई ओहिके बियाह बाद। आगि लागो बजर खसो ठनका गिरो, हमरा से कोई मतलब नहि छै। बियाह ओ, करू नहि करू, यानी ओहिसे कि कोई हमरा मतलब बेटा के बियाह नहि हुआ तोरा सबके भिन कऽ देब बाहर। हाँ, छै। सुनू तऽ, बियाह है घड़ी मतलब कि बियाह जे कहै छियै है लए दियै कथी के बियाह? तऽ कोनो छौड़ी मौगी तऽ पूछत नहि। हाँ। जिंदगी भर रहत कुमारे निठल्ले। त हमरा आर के जिंदगी भर हम एकरा संग रहब, हमरा अहाँके बेटा संग एक बेर रहब। बजबी जे कुमार ठल्ला रह की भेलैया सफाई दुबारा के काम पर कोई ध्याने नहि दै छै एको रत्ती, सब काज केले हमर से कहै छै ने खैबो करै छै अहीं के अहीं के बेटा नियन निकम्मा नालायक थोड़ू ये। ए रे कोन कोन लीला हम जे छै से आब दोसर सब तो बेटा तोरा के पुतोह के चू चू करते रहै छी। सबके बेटा पुतोह के सबके घर में दुसिए जे एना ओकर पुतोह रहै छै एना रहै छै। ई मौगी धछिया मौगी दुनू की कहियो बाबू एतेक रे लड़ै छौ। आब छोटकी मौगी की कहै छै मझिली जे हमरा भीन कऽ दियौ, तब सना बड़की की कहै छै ए हमर से कमै छै हम समरबै हमरो भीन कऽ दू। लेकिन हम कहलियै गे मौगी जब तक हमरा छोटका बेटाके बियाह नहि हेतै तब तक हम भीन केना एकदम सही गप कहली तू। तू एना देख उसरो एना लेकिन करै छै। अरे, एते तऽ मगजी दुनू मौगी के टेढ़ नहि रहै, लेकिन गौरव फटै छै से आखिर बात की छै? गौरव फटै जब तक केकरो जे छै कोई सिखेलकै पढ़ेलकै नहि तब तक एना किया होइ अरे छै? आइ काल्हि जमाना बदललै ने, सब अपना अपना साँझ सुनै छै, सबके साँझ सबके बाप सुनै छै। नहि रे ना, हम बुझली ने? ई नहि मानबो, ई हमर बेटा तऽ एहन नहि भऽ सकै छै कि आब एकर ले। साउस सिखेलकै हन कि सरोजनी सिखेलकै हन कि साली। आ भए सकै सिखेनैयो हेतै, कथी कहै छियै? हमही नहि कहै ई छियै। लियो, ई बक्सा सब लियो आ ई निठल्ला निकम्मा के लए कऽ अलग भए जाओ, ठीक यऽ? हमरा अलग करू। ये जानवलवा डाही सपना नहि देखै छी तू? कथी सपना में देखै छी? सपना नहि हेतौ एतऽ, सपना सपना नहि कखनो अपना नहि हेतौ। सपना जे अहाँ सोचै छियै ने, हम सपना नहि हकीकत कहै छियै, हकीकत कहि कऽ देखायब। जब तक हमरा बेटा के बियाह नहि हेतै तब अलगे तक तोरा हेबै। कहियो जे ई छै से बर्तन भीन के के फचका के लगेबै तब की करबै? मर ई कोना हम लगेबै? घर के सब सामान के चोरि देबै अगर बुढ़िया हमरा अलग नहि करतै तऽ। बुढ़िया कम अलग से कम सुन, अगर एते पर रहे तऽ तोरा ए, माय के हमरा कहलियौ कि जे ए, जे अहाँ समझी चुप रहू ने ने, कोइ छोरी मौगी पूछै अरे, जब वो अपना घर में नहीं रखते हम अपना घर में क्या रखबै? जोगे जोगे जानवलवा डाही सब सब उठा के फेंकियो बक्सा धऽ दे। हाँ, कपड़ो तपड़ो सब फेंकू, हमरो उठा फेंक दियौ। अपनो फेंकू अपनो। तोहर माय के अब तोरा माय के हम कहलियै जे समझी नी आब दोन दुनिया करबे करथिन अच्छा, एगो बेटी बात के कहियौ तोहे। तऽ ई अपना बेटी छोटकी से हमरा बेटा के छोटका के कऽ देथिन। कहि माय के माय चुप चुप, झाड़ुओ से ने कोइ झाड़तै, पुछबो नहि करतै। झाड़ू ये जेहन हमरा बेटा के मुँह छै तेहन अहाँके जे छै से मुँह देखै लए किया ने सुनू तऽ तेहन अहाँके नहि बहिन काम सबके नहि रूपो धंधा नहि। कुछो करै छियै आ ओहिना छोरी मौगी शादी बियाह करि लेत। देखियौ बाबू, आँय? एखन आ ई सुनू। जे ई कपार पर छियै, पहिले एहि पर घास उगा लियौ ने, हरियरी करि लियौ ने, तब छोरी मौगी अरे, पूछत। अरे बहिन कोन जे छै तोहर भसगर अखन तक हम इज्जत करने लो भाभी समझ के दूर इज्जत तऽ इज्जत करू नहि करू पूरा हिजड़ा हमरा से छियै। मतलब छै। अरे, बुझलियै ने? छोड़ वएह छै रे, तब ने चल बियाह बेटी, होइ अपना छै। सुन्दर तोरा बात बियाह छै, तब की अपन सुन्दरता बने सब सुन्दर कथी चलि आगाँ जात। करऽ लगलियन गे? चुप रहू। ई सब कला ही करऽ बेसी लगै छै। लिअ। सुन्दर के बने कोशिश नहि करू। बेसी एकदम बियाह लड़की नहि सब करू, फटै पहिले छै, कथी अपन लए ना करै सकल छै? देखू, बड़ बढ़िया शीशामे छै, जा एक कऽ। तोरा से बढ़िया से अरे, देखै छी। ई तोरा से सब तोरा हेबे नहि करतै, कोनो फर्स्ट क्लास कुछो से नहि करै छै। पति ने कथी लए जे छै से ओहि तोरा मौगी दुनू मौगी सब मुँह लगबै छै रे तोरा के सुनी। बियाह करबौ उ जात बरात उ तऽ हेबे राजकुमारी करतै, सब उ तऽ हेबे एकदम जे करतै। छै से स्वर्ग के परी सब। कोन एहने फेकल? एहने एक मौगी बात। कोन फेकल? सुनी ने, हे हम हमरा कनिया एते बढ़िया हेतै तें सुन दूटा पहिने दे जरे। जर पीरा जरतै ने सुनू तऽ एको रुपया है तऽ कमाइ लकै यऽ। कमेबे करबै कि नहि कमेबै? किया ने कमबै छै? बस। ई जे खाइ छै ढेंग जकाँ तोरे साग बकरौल कमायल छै। खाइ छियै, तोरे हमर साग। साग देखी के मैया के लाजे ने छै, बाप रे शर्मे बाप होइ छै। रे। हमर साग नहि कमबै छै एकर देखी। नाना भेज दै छै गे, नानी ई कथी जे छै से बेटा हमर रहै कि तोहर छौ हम नहि हमर जानै साग छियै आब हमर साग। हां, रजिस्ट्री कर देली, रजिस्ट्री। हाँ, रजिस्ट्री। हमर भाय छियै। अलग भए ने जाओ, बेटा छै तऽ अलग भए जाओ। गे अलग एहिमे छछिया फाटैए बेटी। तऽ की ले? बेसी अखन बोली नहि। जतेक जर में तू आर जे छै से एकदम खा उड़ा लेलियन। जे तोहर सास घी छौ, हमर हेबी भाइयो तब छी पता कि ने? चलतौ जे कै सेर के घानी लगे। हम से सब नहि जानै छियै, नून तेल नहि जानै छियै, अलग होइ छियै। आइ के बाद हमरा घर में कोई कदम नहि रखतै, बुझलियै? सुन, हमहूँ अंतिम कहै छियौ जब तक हमरा बेटा के बियाह नहि देबौ तब तोहर तक दादा जे छै घर से बनाइ नहि। छौ। हमर साग पुरखा के के बनल, हाँ, बनल। पुरखा के बनल छै। बड़ा साग- साग- किया देबै से? जा किया तू, नहि राखबै? हे हैं? सुन, एने सुन। है छोड़ू ना, हमरा हाथ नहि लगाबू, नहि तऽ पता यऽ अखन कॉल कर के कहि देब जहाँ के मारबो भेल मुँहे बस काट छिचोरा कोनो छोरी मौगी नहि पूछै छै तऽ हमरा आबै छै छुबै लए ना। छुबै लए, से तोरा बहाना मोती से। झरै छौ, तोरा मोती झरै छौ। मैया के मैया तू हमरा बेटा के फंसेमे। तब की फंसाबै ने तऽ की कनि करबै? अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, गिरल खानदान के अहाँके फंसाइयो छोट सकै जे छै से दियोर गिरल बेटा खानदान के दाखिल होइ छै। तऽ गिरल सुनू खानदान पहिले, फंसाइयो सकै छै। छोट दियोर बेटा दाखिल होइ छै, हमरा बेटा के बियाह हुअ दिअ। अहूँके कहै छी हे, हमरा तू हमरा गोर की बियाह लागै छी? हुअ हमे दिअ। अहाँके कहै छी एकटा बात कहै छी, जब हमर साग कमेला अहाँ नहि खाइ छी, अहाँके बेटा नहि खाइए तऽ अहाँके देह किया जरैए भिनैमे? गे, अहाँके गे, कलेजा गे, के फाटैए? हमर बेटा हमरा जे छै बेटा के कमायल जते लोग बेटा पुतोह सुख रहै छै तते ओहो, माय बाप के तऽ भीन ठंडा भए होइ जाउ, छै। भीन भए लेकिन जाउ। सुन, है, जब तक एना हमरा सुन, बेटा के बियाह तो नहि अपनो हेतै तब साँके तक फोन कर, ठीक छै? हम अपनो साँके फोन करने छी, हमर साँ कहलकै हम साँके अलग करल करलियै कॉल हम हमरो साइकिल गलत भए गेल। तोरा के फैसला कर। जा तक दुनू के सियान एतौ ता तक लबर लबर नहि करी। आ सएह पूछू ने जहन फोन करके सएह पूछू। सएह तो देखबो हमर नहि फोन देबै नहि कमे के भात के ढेला आ नहि अथी आयत। अरे सएह कमेला तब ई मौगी के आओर तऽ जे छै से बड़की कहै छै कखनी लाइट बाप के के समय। गरमी देखलकै हन, ताहि लए हमे तोड़ ओते पड़लै। नहि जानै छियै, बड़की छोटकी हम नहि जानै छियै, हमरा आराम से भिन कर दिअ। जो हमे ने ककरो तऽ बाप के जान हे नहि गे, छै। बाप वाला गप हे गे। भिन कऽ देबौ, जो ने। तूहे हमरा पैसा कते तें देखै छियै ने टकला छै, कोइ पुछबो नहि करैए। केना खूब पूछै छै। हमरा बेटा के मुँह देखलियै? गे माय, देखी आबऽ दही लगन। सुनी, भऽ गेलै अगिले एक महीना में लगन छै। ए, बड़की बात छै कर माय कही बाबा अरे नहि करबै सुने बियाह रे, केना सुने रे, हेतै चकटवा सुने। मौगी दुनू के तऽ लोलिया देलियै लेकिन जानै छी है हेतै बियाह तू झूठ झूठका टेंशन नहीं लैत रे रहै छी पहिले से जे तोरा भिन भिन रहतै दुनू मौगी तऽ कोनो रिश्तो वाला अयतै नहि तऽ नीक घरके बेटी जे छै से एहि घरके नहि देतै कोनो जे छै से एहने वाला जे छै से लड़की अयतै ओ पेटफुल्ली जेनाइ दुनू जे छै से एकदम चारनी नाइत करै छै करऽ ओहने ने। चारनी खानदानके अयतै अखन जे दुनू के ने झूठ परिवार रहतै तऽ कहतै देखू ओ दुनू दियादनी हाँ, छै कते सुन्दर खानदान छै तऽ नीक घरके रिश्ता अयतौ बौआ बुझै छियै तऽ नीक रिश्ता हेतौ आ ओहोमे अखन जे दुनू भाय जे भिन्न भऽ जेतौ तऽ घर बर्बाद भऽ जेतौ तोरा बियाहेमे जे छै से कते खर्चा पड़तै फेर अखन जे छै से हर साल जे छै से 5 कट्ठाके जमीन खरीदाइ छै बुझलियै आ जखनी भिन्न होतै तऽ अपन अपन मौगी एकदम कौशल करऽ लगतै देखी, हेतै सुन- आगूके उन्नति सुनी ना, देखी तोहर कहल सही छै आब मरि चल आब हमरा सबटा कहैत रहै छै निठल्ला हम की करी बियाह तऽ तोरे करबी भाभी आरके करतै बर्दाश्त कर बर्दाश्त कर हम अपना मन से आब बियाह कर लियौ, एगो करके गाय देखा दिअ। सुन न गाय माय तऽ फेर ओहो यार करत की बा ई की कहै छै रे अखनी जे तू अपना मन से बियाह करबही तऽ मान मर्यादा सबटा चलि जेतौ वएह ने हम केहन देखै घर के छियै। अयतै केहन उचरी नहि तऽ तऽ भऽ सकै छै जे एकरो से आओर अयतौ जे ओ ठीक पकड़ि कऽ ठीक कर देतौ आब ले जब ओ सब ठीक कर छै तऽ ओहो ठीके ने करतै ओहो ओ तऽ तऽ एकरे हो जाइ सिखतै ने ककर सिखतै भगवान सबटा फेर इहो छोड़ा नहि बात जब मानै आगाँ छै से ई सब एना करै छै तऽ पाछाँ से ओहो ठीक पकड़ि कऽ ठीक करतै ठीक तऽ छै ए, कथी कथी फरियाबै छियै हैं? कहै छै भेजू ने कोनो काम काज करै लए कथी लए हम इएह फरियाबै छियै जे दुनू भिख मंगनिया के बाप जे छै से कहिया एते मैं गगरी चुप- लऽ कऽ जे भीड़ हेतै देखियौ घरमे सब एक ठेना छै लड़ाइ झगड़ा होइ छै ऐसे कोनो बात नहि छै भीख अच्छा। भीख मंगा भीख मंगी तऽ अहाँ छियै सोचै छियै दुनू पुतोह भिन भए जेतै हमरा झक्का मारबै केना हमरा टका पैसा एना देतै सुनू, की? बस भऽ गेल आओर कहू पहिले ई रानी कथी लए समझाबू ने हमरा बाद में समझेबै ई रानी कुछो नहि करैया काम अरे अहाँ बड़की कथी छियै नहि ने काम करै छी गै, कथी नहि काम दुनू करै मौगी छी बाप रे। हाँ? ए, सुनी हमरा हम समझाबै छियै तू काम करै हे, छी आब खूब दुनू- काम करै छी एक दिन हम बैठ जाइ छियै तऽ हमरा उल्हा ओ, एक दिन हमे हमर तबियत खराब दूर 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 ला शरम होबे नहि करै छौ तोरे वाला शरम होइ छौ। रानी कहि के मैं केहन खानदान के अरे रुकू ना तोरे माय के अरे, चुप चुप पति फटिया। अरे, दुनिया अरे, बना मुँह बंद छी करू। अरे, चुप। केहन बहिन ए, छी डरफुटिया ए, मुँह कान सुनू देखी ने। मुँह पकड़ के थूर देब तोरे तोरे मुँह पकड़ हे, के बर्दाश्त कर हमर रहल छी। बियाहो ना नाम हेतै रुकू ने ए उ बहुत बहस गेल छै चुप ने जनरल वाटा है सबके सबके कोई कमरे की की लागे छै सी तोरा हम आइ जे भाई कसली संभाली करै छौ मार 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 देख लियौ एकटा गप कहि दै छी कते तू गप अहाँ हमरा मारै छी हमर घरवला के आबऽ दियौ तब अहाँ घरे हम जाइ छी घर से। ओ दैबा ओ दैबा मारा कथी लड़की हक तोरी के नहि तऽ आब नहि हमर घर चलते बौआ रे बौआ अरे चलतै जतेक एक घर सबमे सब परिवार जुट रहै छै ओकरा आगे उन्नति तरक्की करै छै लक्ष्मी घरमे रहै छै आब हमरा लगैया कि हरा शंखनी सबके दलित रानी सबके चलते लक्ष्मी घर सब चलि गेलै भावंश नहि छै घरमे अरे सुनी माय एहिना परिवारमे एकठिना रहै छै एहिना होइ छै तू टेंशन क्या लै छी अरे दुनू टा ओहिना आपसमे लड़ै छै आ दुनू गोरे गोरे पटि दै छै डरे छै दुनू देखली ना दुनू टा केना करलकै देखली आब हमरा भरोसा नहि छै जे तोरा बियाह हेतौ अरे रे हेतै बाबू तूहे पाछाँ घसकि जाइ छी हर तोरीके नहि बियाह करा दै छी नहि करै छी तू हमरा समझेमे नहि आबै छै।